अछि अपने सबके मिथिला संस्कारके स्वागत करै छी। अपने सबके एकटा बात सूचित करै छी। देखियौ, अखन जे 10 दिन तक तक अहाँके कथा तऽ ठीक ठाक चलत, 10म दिनके बाद गौरी चोरनी, गौरी छिनार, सन्ध्या विवाह, ई सब जे कथा छै से अहाँ सबके 11म 12म सब कथा सब जे छै से अहाँ सब एक एकटा काढ़त टाके सुनब। कथी लए तऽ उल्टा पुल्टा अखन एहिबेर 10म दिन तक तऽ ठीक ठाक कथा रहत, एकर बाद अहाँ सबके सबके अपने ओहीमे अथी कऽ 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 सुनऽ पड़त। तऽ ताहि दुआरे आइ हम 10म दिनके कथा दऽ रहल छी। कार्तिकके आओर गणेशके जन्म, दुनूके जन्मके हम कथा दऽ रहल छी, से अपने सब सुनू आओर कथा तरफ चलू। आ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब हमरा जे कथा नीक लागल कि नहि नीक लागल। से जखन माता गौरी आब चलि गेलखिन हँ कैलाशपर तऽ आब रहऽ लगलखिन। आब दुनू गोटा किछु दिन बितलनि हँ तऽ गौरी आ महादेव एहन निर्जन वनमे चलि गेलखिन हँ सम्भोग करऽके लेल, जे कतेक दिन सम्भोग करिते करिते बीत गेलैए। सम्भोग करिते करिते बहुत दिन बीत गेलै। आब देवता लोक सब कहै छथिन, बाप रे बाप, कतऽ महादेव चलि गेलखिन, कतऽ महादेव चलि गेलखिन, कोना महादेवके खोज करू? सब देवता सब गेलखिन हँ ब्रह्माजी लगमे। ब्रह्माजी कहलखिन, अहाँ सब चिन्ता जुनि करू, से अहीं सबके कार्य लेल गेलथि हँ जे हुनका सन्तान हेतै तब ने तारकासुरके मारतै। कहलखिन हँ, से बात तऽ छै, लेकिन रतिके श्राप छै जे देवता सबके अपना कोखिसँ से बच्चा नहि जन्म लेतै। आब कोन उपाय हेतै? महादेव तऽ एकदम छथिन लीन भऽ गेल अपना सम्भोगमे, आब कोन उपाय हैत? विष्णु भगवान कहलखिन हँ जे निर्जन वनमे छथिन ओ गेल, एकदम व्यस्त छथिन सम्भोगमे, तकर कोनो ठेकाना नहि छै। आब की हेतै, केना हेतै, पता नहि। से सब गोटा मिल कऽ चलब आ हल्ला जे करब तऽ महादेवके ध्यान भङ्ग भऽ जायत। कहलखिन ठीक छै। जते लोक सब रहथिन अपन देवता सब, अरुण वरुण, धर्मराज, विष्णु, ब्रह्मा, जते रहथिन देवता सब, सब गेलखिन निर्जन वन। निर्जन वनमे एकदम महादेव व्यस्त भेल सम्भोगमे। जखन ताहि दिन लोकसभ जे रहथिन, देवता लोकिन सब रहथिन, आ ताहि दिन सतियोके लोकसभ जे रहै, ओसभ सम्भोग जे रहनि से बहुत टाइम तक होइ। तऽ की कहै छै, सम्भोगमे एकदमसँ व्यस्त रहथिन सब। ताहि दिनके लोक सत्यत्वपर चलै, सत्यपर चलऽवला लोक रहै। आइ काल्हिके लोक जकाँ दारू शराब पीबै छै, देखै छियै जे बच्चो सब लोकके ओहने निकलै छै, सबके संस्कारो ओहने पड़ै छै। ताहि दिनके लोक जेहने संस्कार रहनि तेहने बालो बच्चा सब होइ। आब आइ काल्हिके लोक एको रत्ती बुझेबो नहि करै छै। जेहने अहाँ काज करब तेहन अहाँके सन्तानो जन्म लेत। आइ काल्हिके बच्चा सबके ककरो बुझाइ छै जे हम ई काज करब तऽ हमर बाल बच्चा केहन हैत? कहै छै, जेहन खायब अन्न तेहन हैत मन, जेहन करब सङ्ग तेहन चढ़त रङ्ग। तऽ आइ काल्हि अपने जेहने रहबै तेहने बालो बच्चा होइ छै। ककरो ककरो बाल बच्चा नीक होइ छै। संस्कारके बड्ड असर पड़ै छै, बुझलहुँ? तऽ ताहि दुआरे बाल बच्चाके एहन अहाँके माहौलमे राखू, एहन संस्कार दिअ जे बाल बच्चा लगमे झगड़ो लड़ाइ लोक बेसी घरवाली घरवलासँ नहि करै छै। लोक कोनो गलत बात नहि लोक बाल बच्चा लगमे बजै छै। आब लोक किराया तिरायापर रहै छै तऽ एकटा रूममे लोक रहल, लेकिन पहिलेवला बच्चा सब नहि छै जे पहिलेवला बच्चा सब 12 साल 15 साल तक किछु बुझबे नहि करै। आइ काल्हि तऽ टी वी मोबाइल सब देख कऽ बच्चो सब ओहने भऽ गेलै। आ बात बहुत भऽ गेल, चलू कथापर। तखन की केलखिन? महादेव एकदम सम्भोगमे छथिन। सम्भोगमे जे छथिन, आब कोन उपाय हैत? सभ देवता सब गेलखिन, हल्ला करलखिन, महादेव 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 महादेव। हल्ला केलखिन हँ जोरसँ, हुनकर महादेवके भङ्ग टूटि गेलनि हँ। ओ जे छथिन से एकदम सम्भोगमे लीन छलखिन हँ, से हुनकर जे अंश छलनि ने से धरतीपर खसि पड़लनि। आब एहि धरतीपर जे ओ अंश खसलनि, ओहिसँ माता गौरी बड्ड तमसा गेलखिन हँ। तुरन्त श्राप दऽ देलखिन कि जे देवता लोक सबके सम्भोगसँ, अपना सम्भोगसँ बाल बच्चा नहि हैत। आ बड्ड तमसा गेलखिन। धरतीपर जे हुनकर अंश खसलनि से धरती माता सहन नहि कऽ पेलखिन, एतेक हुनकर आगि रहनि ओहिमे। ओ की केलखिन? हुनका जलमे देलखिन, जलो नहि सहन कऽ पेलकै, जलो जे छै से सहन नहि कऽ पेलकै। एकर बाद जलपर सँ हुनका जे छै से आकाशमे धऽ देलखिन, आकाशो नहि सहन करऽ पेलखिन। अग्निमे धऽ देलखिन, अग्नि नहि सहन करऽ पेलखिन। लास्टमे हुनका अंशके जे सत सब सरपतके जे वन रहैए, जे नहि कहै छै मूजके डरा भेटै छै अहाँके, तऽ ओहि सरपत वनमे जाकऽ फेक देलखिन हँ। ओहि सरपत वनपर जाकऽ ओहि सरपतपर ओ अड़ि गेलै हँ। 5टा मुँहवला बच्चा जन्म लऽ कऽ कानऽ लगलखिन। एम्हर माता गौरी जे छथिन, ओ कथा ओहिठमन रहऽ दियौन हुनकरवला, आ एम्हर चलू गौरी तरफ। गौरी माता एलखिन हँ। महादेव तऽ अपन शान्त भऽ गेलखिन हँ। गौरी माता कैलाशपर एलखिन हँ, खिन्न रहऽ लगलखिन हँ, बड़ तमसाय, कथू काज नहि, कथूमे मोन नहि लगै छनि, एकदम उदास उदास रहऽ लगलखिन। महादेव कहै छथिन, हे प्रिय, अहाँके की भेल हँ? किया एते उदास रहै छी? तऽ पटसँ तमसा कऽ कहै छथिन, माता, अहाँ जननी छियै। अहाँ स्त्रीके बात अहाँ कहै छी देवोके देव महादेव छी हमरा मनमे की से अहाँ नहि जनै छियै। तऽ नहि प्रिय, हम नहि जनै छी, अहाँ हमरा कहू। बहुत प्रयत्न करै छथिन महादेवके, गौरी माताके, जे ई चैनसँ रहथिन, नीकसँ खुशी खुरमासँ रहथिन, लेकिन ओ नहि रहै छथिन। हुनका जे छनि से बहुत तामस छनि, बड्ड तामस छनि जे देवता सब भङ्ग कऽ देलखिन हुनकर सम्भोग, ताहि लऽ कऽ बहुत तामस छनि। कहै छथिन कि अहाँ नहि कोनो जनै छी जे अहाँ एतेक भर भर बजै छी, अहाँ आब जानू, हम नहि जनै छी। फेर कनि दिनके बाद महादेव पुछलखिन जे अहाँ एतेक केला दुखी छी, हमरा कहू ने प्रिय, अहाँ दुखी छी तऽ हमहूँ बहुत दुखी छी। जे पति पत्नीके तऽ मोनके बात कोनो नहि अलग रहऽके चाही, एक मत एक चित्त होबऽके चाही। कहलखिन अहाँ देवोके देव महादेव छी, स्त्रीके सबसँ बड़का सुख छै जे पतिके साथ सम्भोग करनाइ शान्तिसँ, सेहो हमरा विघ्न भऽ गेल। दोसरमे एतेक दिन हमरा विवाह भेला भऽ गेल, हमरा बाल बच्चा नहि भेल। माय बननाइ सबसँ बड़का सुख छै, जे माय कहि कऽ पुकारै छै तऽ सबसँ बड़का सुख छै, माता कहि कऽ पुकारै छै सबसँ बड़का सुख छै। से हमरा किछु भेल, एतेक दिन विवाह भेला भऽ गेल, हमरा किछु भेल, सब हमरा भग्ने भऽ रहल यऽ। कहलखिन अइला विष्णु भगवानके कहलखिन, कहलखिन पुत्रता एकटा व्रत छै माघ महिनामे, से ओहिमे बड्ड चीज लगै छै। माता गौरीके सब चीज आनिकऽ महादेव देलखिन हँ, ओ व्रत केलखिन हँ, बड्ड खुशीसँ व्रत केलखिन हँ जे अहाँके पुतके पुत्रके प्राप्ति हैत। कहलखिन ठीक छै, करऽ लगलखिन व्रत। पूरा व्रत 9 दिन चललै, 9 दिन चललै, महीना भरि चललनि व्रत। जखन व्रतके जाहि दिन पूर्णाहुति रहनि ताहि दिना व्रत कऽ लेलखिन एकदम खुशीसँ माता, कोनो विघ्न तिघ्न नहि भेलनि। विष्णु भगवान एलखिन, पलङ्गपर रहथिन, व्रतके जहन लास्ट रहनि, पूर्णाहुति तुर्णाहुति भऽ गेलनि, की केलखिन अपने कैलाशपर पलङ्गपर दुनू मियाँ बीबी माता गौरी आओर भोलेनाथ सम्भोगमे लागल रहथिन। बहुत दिन तक, बहुत देर तक सम्भोग चललनि हुनका। विष्णु भगवान कहलखिन आब तऽ हिनकर अंश खसऽके टाइम छनि, माता गौरीमे खसतनि तऽ बहुत गड़बड़ भऽ जेतनि, से हिनका आब किछु कऽ कऽ हिनका के हुनका विघ्न देबऽके चाही, विघ्न नहि देबऽके चाही, हुनका मोनके तोड़ऽके चाही। विष्णु भगवान एलखिन ब्राह्मणके रूप धऽ कऽ, कहलखिन हमरा बड्ड भूख लागल, हम 7 दिनके भूखल छी, हमरा किछु खुआउ, किछु खुआउ। देखियौ भगवानके जखन नीक होबऽवला रहै छनि तखन तखनो लोकके कोनो चीज कहै छै तऽ तामस नहि होइ छै। किछु खुआउ कि पटसँ की केलखिन माता पार्वती निकलि गेलखिन महादेव, हुनकर अंश पलङ्गपर खसि पड़लखिन हँ। विष्णु भगवान ब्राह्मणके रूप धऽ कऽ आयल छथिन, हुनका माता जे छथिन गौरी से हुनका भोजन तोजन करेलखिन हँ। जखन भोजन तोजन करा कऽ पानि तानि दऽ कऽ सुपारी पान सब दऽ कऽ जखने एलखिन हँ घरमे किछु लेबऽला तऽ विष्णु भगवान से ओहिठमनसँ अन्तर्ध्यान भऽ गेलखिन। आकाशवाणी होइ छै जे अहाँ व्रत केलहुँ हँ तकर फल अहाँके पलङ्गपर यऽ। पलङ्गपर देखै छियै मोट सोट बच्चा, बड्ड सुन्दर गणेश जीके जन्म भऽ गेल, बड्ड नीक बच्चाके गोद भरि माता लेलखिन आ चूमै छथिन, कपार चूमै छथिन, मुँह चूमै छथिन, चुमा लै छथिन, ठोर चूमै छथिन। महादेवो बड्ड प्रसन्न भेलखिन हँ, सन्तान भऽ गेलनि, बड्ड खुशी भेलनि हँ। की केलखिन आब सब देवी देवता सबके आमंत्रित केलखिन हँ जे कैलाशपर बड़का उत्सव मचतै से हिनका नामकरण हेतै, से चलै जाइ जो। सब गोटा एलखिन, हिमालय सेहो एलखिन हँ, मैना सेहो एलखिन हँ, सब एलखिन हँ। ओहिठमन जे छै से हुनका एकदम उत्सव होबऽ लगलै। होबैत होबैत फेर शनिदेवके माता गौ ओ अबैत नहि छलखिन हँ शनिदेव, लेकिन माता गौरी कते आग्रह केलखिन तऽ शनिदेव सेहो आबि गेलखिन हँ। जखन आबि गेलखिन हँ तऽ सब बच्चाके मुँह देखलखिन, हुनकर गणपति नाम पड़लनि, गणेश नाम पड़लनि, गजानन्द नाम पड़लनि हँ, आ एकदन्त नाम जे छनि से बादमे पड़लनि जखन हुनका दाँत तोड़ि देलखिन हँ तकर बाद हुनकर एकदन्त नाम पड़ल छनि। तऽ हुनका नाम पड़लनि हँ। एकर बादमे आब शनिदेवके कहलखिन हँ कि मुँह देखऽ लए, कहलखिन हमरा नहि कहू मुँह देखऽ लए, मुँह देखब तऽ बच्चाके जकरापर हमर दृष्टि पड़ि जाइ छै से गलि जाइ छै। कहलखिन नहि किछु हेतै। माता कहलखिन, शनिदेव जखने एना कऽ देखलखिन हुनकर मुँह गलि गेलनि। चटसँ विष्णु भगवान हथिनीके कहलखिन जाउ लाउ गऽ, जे माय रहतै बच्चाके मुँहे पीठ कऽ कऽ सुतल तकरे मूड़ी काटि कऽ लऽ आयब। एकटा हथिनीके देखलखिन, ओहो रहनि गणेश जीके मानने रहथिन जे अहाँके सनके हमर अहाँमे हम अपन रूप अहाँमे देखी, तऽ ताहि दुआरे भगवाने सबके ईसब रचल रहनि। की केलखिन हँ देखलखिन हँ हथिनीके बच्चा पाछाँमे सुतल छै, अपने पीठ तरफ सुतल पीठ कऽ देने छथिन। चटसँ की केलखिन हुनकर सिर काटिकऽ लाबिकऽ गणेश जीके लगा देलखिन हँ। गजानन हुनकर नाम पड़ि गेलनि, कैला हाथीके नाम सेहो गजानन्द छनि तऽ गजानन्द नाम पड़लनि हँ। एहि उत्सवमे सब देवी देवता सब आयल छलखिन हँ। आब ई कथाके एतऽ करू विराम। आब कातिके जी लए चलू सरपत वनमे जखन छथिन 5टा मुँहवला बच्चा एकटा बड्ड सुन्दर कनै छथिन, ओहि दऽ कऽ कृतिका सब सहेली सबके सङ्ग जाइ छथिन, ओहि बच्चाके कनैत देखलखिन हँ, गोदीमे लऽ कऽ आ हुनका अपना सीनासँ दूध पियाबऽ लगलखिन हँ। आब कहलखिन एकर नाम की रहतै? तऽ कृतिका नाम सब छनि हुनका माय सबके, तऽ हुनकर कार्तिकेश नाम पड़लनि हँ। हुनका अपन धनु विद्या सब सब देबऽ लगलखिन हँ। एहिना करिते करिते देवता सब ओहि ओहि उत्सवमे आयल छथिन, तऽ कहलखिन अहाँके तऽ पहिल सन्तान, महादेवके जे अहाँके पहिल सन्तान तऽ जीवित छथि, सन्तान जन्म लऽ लेने छथि, से कृतिका जे छथिन परी सब हुनका लगमे छनि। हुनका बजेलखिन हँ। सब देवता सब अपन जे छथिन सेनापति बना लेलखिन हँ। सब हुनका सब दंत कमंडल जतेक छनि से सब देलखिन हँ। तारकासुरके वध कऽ कऽ आबि गेलखिन हँ। हुनका विवाह भेलनि हँ साठीसँ, हिनका रिद्धि सिद्धिसँ गणेश जीके विवाह भेलनि हँ। फेर सब परिवार हिनकर भऽ गेलनि, सब परिवार अपन रहऽ लगलखिन हँ। आब रहैत रहैत जे छलऽ सब गोटा सब पूरा परिवार माता रानीके पुरि गेलनि। आब कोनो चीजके कमी नहि छनि। एम्हर कार्तिकेश छनि, एम्हर गणेश छनि, सब गोटा अपन जे छथिन से चारू गोटा कैलाशपर खुशीसँ रहऽ लगलखिन। दुनू बेटाके विवाह कऽ लेलखिन हँ, खुशीसँ रहऽ लगलखिन हँ। माताके मन पूरा भऽ गेलनि हँ। तऽ ई दसम दिनके कथा छलऽ। तऽ अपने सबके दसम दिनके कथा सुनेलहुँ हँ। देखियौ, दसमे दिनके कथामे गौरी चोरनी, गौरी छिनारि सब छै, लेकिन हमहूँ 11म दिनके कथा कहि कऽ कहि दै छी जे अपने सब ओसब सुनि लेब। एखन तऽ अहाँ सबके 1.5 महीना छै, 1 महीना छै नहि तऽ ताहि दुआरे से सुनब। तऽ अभी दसम दिनके कथा अपने सब सुनि लेब, तकर बादमे गौरी चोरनी, गौरी छिनारि, गौरीके भगिना सेहो सुनि लेब से 11म दिनमे। तऽ ठीक छै, वीडियोमे इएह छलए। हम फरिया फरिया कऽ कहि दै छी एहि लए। एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागल, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। अहाँ सब तऽ कहबो नहि हमरा करै छी, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।